ठंड के महीना में बगिया और पीठा नहीं बनाई तो भए नहीं सकैया। तो आइ जे छै से हम बनेलहुँ ई चावल के आटा के दूध पीठा, जे बहुत ही ज़्यादा टेस्टी बनल। तो सोचलहुँ अपने सबके साथ में ई रेसिपी जरूर शेयर कयल जाय। साथ में बनेलहुँ चावले के आटा के पिराकी सेहो, तो पूरा वीडियो जरूर देखब, दुनू रेसिपी बहुत ही पसंद आयत अपने सब गोटे के। नमस्कार, हम किरण, हम अपन चैनल किरण किचन मैथिली में अपने सब गोटे के बहुत बहुत स्वागत करै छी। वीडियो देखलाके बाद वीडियो नीक लागत वीडियो के लाइक जरूर कऽ देब आ चैनल पर नया छी तो सब्सक्राइब जरूर कऽ लेब चैनल के प्लीज। तब पीठा बनबै ला सबसँ पहिले लेलियै कड़ाही आ कड़ाही में डालि देलियै 1.5 कप पानि। तो पानि हम ओतबा देबै जते कि आटा देबऽके छै। तो हम 1.5 कप पानि लेलियै आ पानिमे कनि दऽ देलियै घी, 1 चम्मच छोटा चम्मचसँ घी धऽ देलियै एहिमे। आ घी देलाके बाद जहन घी मेल्ट भऽ गेलै तऽ ओहिमे धऽ देलियै आटा। तऽ 1.5 कप पानि लेने रहियै तऽ 1.5 कप ही आटा लेलियै एठुना चावलके आटा आ धऽ कऽ बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। ई बनबऽमे अहाँके ज्यादा टाइम नहि लागत, 2 मिनट बहुत भेलै। ओहिके बाद गैस बन्द कऽ देबै आ कनि ठण्डा होइ लए ढकि कऽ एहिठुना छोड़ि देबै। जहन ठण्डा हैत तखने हाथसँ अहाँ टच कऽ सकै छी, छू सकै छी। तऽ चलू किछु देर ठण्डा हुअ दै छियै। तऽ आब ई ठण्डा भऽ गेल, हाथसँ हम छू सकै छी एहिठुन। तऽ एहिठुना जे छै से आटाके बढ़िआँसँ गूँथि लै छी, जेना आटा अपने सब रोटी बनबऽ कालमे बढ़िआँसँ गूँथै छियै जे फूलै, बस सेम प्रोसेससँ गूँथि कऽ राखि लै छी। आटा सनलाके बाद जे ड्राइ फ्रूट्स अहाँके घरमे अवेलेबल हुए ओ लऽ लिअ, नहि तऽ अहाँके जे ओहिमे भरबाके अछि, नारियलके भुसियो भरि सकै छियै, गोटो नारियल भरि सकै छियै, लऽ कऽ छोट छोट काटि लिअ या कद्दूकस कऽ लिअ। आ साथमे लऽ लेब एगो कड़ाही आ कड़ाहीमे धऽ देबै 2 चम्मच एहिठुना गुड़ आ गुड़ देलाके बाद ओहिमे दऽ दियौ 2 चम्मच पानि। अगर गुड़के जगहपर अहाँ चीनी देबऽ चाहै छियै तऽ चीनियोके सेम प्रोसेस रहतै। तऽ एहिठुना गुड़के चाशनी नहि बना रहल छियै हम, गुड़ अगर पघिल जाय, मेल्ट भऽ जाय, तकर बाद एहिमे बाँकीके सामग्री डालबै। तऽ आब एहिठुना डालि दै छियै 3 से 4 चम्मच हम नारियलके भूसी। तऽ नारियलके भूसीके जगह पर गोटा नारियल जे छै सेहो कद्दूकस कऽ कऽ अहाँ दऽ सकै छियै। आ ई जे ड्राइ फ्रूट्स लेने रहियै सबके एक साथ धोलाके बाद बढ़िआँसँ एहिठुना मिक्स कऽ दै छियै। मिक्स केलाके बाद लो फ्लेम पर तब तक पकेबै जब तक कि पूरी तरह ये ड्राइ नहि भऽ जाय। तऽ बस एहि प्रोसेसमे 2 से 3 मिनट लागत, ज़्यादा नहि लागत। तऽ देखियौ एकदम ड्राइ भऽ गेलै। गैस बंद कऽ देलियै। आब ठंडा भऽ गेलै जहन तऽ एहिमे धऽ दै छियै कनि खोआ, ये घरमे बनायल पाउडर दूधवला खोआ रहै तऽ सेहो धऽ दै छियै। आ देलाके बाद बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। अगर गरममे दैतियै तऽ फेर जे छै से खोआ जे छै से पघिल जैतै, ताहि दुआरे ठंडामे देलियै। तऽ एहिठुना पीठामे भरै लए तऽ भरावन तैयार भऽ गेल। तऽ चलू आब आगाँके प्रोसेस कऽ लै छी। तऽ एहिठुना लेलहुँ कड़ाही आ कड़ाहीमे कनि पानि धऽ देबै। एहिसँ की होइ छै, पानि देलासँ अहाँके कड़ाहीमे जल्दी जरत नहि नीचाँसँ। एहिठुना दूध जे छलै से पहिले गरम कयल छलै, ऊपर जे मलाई छलै बढ़िआँसँ मिक्स कऽ देलियै, कड़ाहीमे धऽ देलियै आ 5 से 7 मिनट एहिठुना लो फ्लेम पर मे जब तक कि हम पीठा बनेबै तब तक छोड़ि देबै लो फ्लेम पर, जे गाढ़ कनि भऽ जाय दूध। आ एम्हर जे छै से आटा जे सानि कऽ रखने रहियै चावलके, तऽ ओकरा जे छै से भरि लै छियै। तऽ छोट छोट लोइ बना लिअ। लोइ बनेलाके बाद एक कटोरी टाइपके जेना भरै छियै आओर अपने सब पूरी तूरी आलू पराठा सब बनबै छियै तऽ केना भरै छियै, बस ओहि सेम प्रोसेससँ। तऽ पीठाके जे छै से हम बहुत छोट छोट लोइ लेलियै। लोइ लेलाके बाद ओहिमे कनिक 1/2 चम्मच सेहो से ई जे खोआ बनेने रहियै सएह देलियै, ओहिसँ बेसी नहि देबै, नहि तऽ की होइ छै दूधमे गेलाके बाद फाटि जाइ छै। तऽ बस देलाके बाद हल्का हल्का सा ऊपर जहन करबै एहि तरहसँ घुमेबै तऽ अहाँके आटा जे एक्स्ट्रा अछि ऊपर आबि जायत। आ बस दुनू तरहत्थीसँ गोल गोल कऽ कऽ एकदम गोल बना लेब, क्रैक नहि रहबाक चाही, नहि तऽ फाटि जायत दूधमे जाकऽ। फेर सेम प्रोसेस देखा रहल छी। छोट सनके तऽ हम लोइ लेने रहियै, ओहिमे कटोरी जकाँ बना लै छियै, एहिमे भरि दै छियै 1/2 चम्मच, ओहिसँ ज्यादा नहि भरबै। आ ओहिके बाद देखियौ बस जेना भरै छी अपने सब परोठा पूरी, बस जे एक्स्ट्रा आटा छै से अहाँ निकालियो सकै छियै। तऽ एहिठमा जे एक्स्ट्रा रहै से निकालि कऽ देखा देलहुँ, नहियो निकालबै तऽ कोनो बात नहि, अहाँ गोल राउंड कऽ दियौ बढ़िआँसँ, क्रैक नहि हेबाक चाही। बस एहि तरहसँ जे छै से बाँकी सारा बना कऽ राखि लै छी। अपने सब एक बातके ध्यान देबै जे पहिलेसँ ई जे छै से पीठा बना कऽ नहि राखि लेब, नहि तऽ फाटि जायत, क्रैक भऽ जायत। आओर ई जे आटा छै से चलू एहिके बनेबै हम बादमे पिराकी। तऽ एहिठमा दूध देखियौ बहुत बढ़िआँसँ खौल गेलै, किछु गाढ़ो भऽ गेलै, आब एहिसँ ज्यादा खौलाबऽके नहि छै। पीठाके स्वाद कनि बढ़िआँ रहै ताहि दुआरे हम एहिठाम धऽ देलियै 3 से 4 इलायचीके कुटि कऽ बढ़िआँसँ, साथमे 10 से 15 केसरके धागा लऽ कऽ 10 मिनट पानिमे पहिले धऽ देने रहियै, से धऽ दै छियै पानि आ बढ़िआँसँ मिक्स कऽ दै छियै। तऽ लिअ तैयार भऽ गेल 1 नम्बर दूध केसरवला आ बहुत ही बढ़िआँ टेस्ट आबै छै। तऽ जरूर एक बेर ट्राइ कऽ कऽ देखबै अपने सब। तऽ चलू आब एहिमे धऽ दै छियै जे पीठा बना कऽ रखने रहियै से धऽ दै छियै। आ पीठा देबा कालमे गैस जे छै से एकदम मीडियम फ्लेम पर रखबै, एकदम उबलैत हेबाक चाही दूध एहिठुना जे छै। आओर दूधमे धऽ दै छियै सबटा आ देलाके बाद कमसँ कम 5 मिनट एकदम टच नहि करबै, 5 मिनट बाद ही अहाँ एहिके चलेबै, नहि तऽ टूटि जायत साराके सारा, एकदम हल्के हाथसँ। तऽ एहिठुना करीब करीब 6 मिनट भऽ गेलै। तऽ आब जे छै से हल्के हाथसँ एहिठुना चला दै छियै, अगर जोरसँ चलेबै तऽ अखन टूटि जेतै, ताहि दुआरे एकदम हल्के हल्के हाथसँ चला देबै। एहिके बाद गैसके जे छै से हम मीडियम पर कऽ कऽ कमसँ कम 6 से 7 मिनट आओर पकेबै। आ जब तक कि जे छै सारा के सारा पीठा जे छै हमर से ऊपर नहि आबि जाय तब तक पकेबै। ओहिमे अहाँके 6 मिनट लागि सकैए, 7 मिनट लागि सकैए, कियाकि ओ गैसके ऊपर डिपेंड करै छै जे अहाँ गैसके फ्लेम कतेक हाई पर रखने छियै। तऽ एहिठुना देखियौ करीब करीब टोटल करीब 14 से 15 मिनट भऽ गेलै, हमर सारा के सारा पीठा जे छै से ऊपर आबि गेलै, अपने सबके देखैत हेबै। तऽ बस एहिमे दऽ दै छियै चीनी, हम चीनी नहि देने रहियै एखन धरि, चीनी सबसँ लास्टमे देलियै। चीनीके जगह पर अहाँके गुड़ देबऽके तऽ गैस बंद कऽ कऽ गुड़ धऽ दियौ, आ नहि तऽ चीनी। तऽ हम 2.5 चम्मच एहिठुना चीनी देबै, एहि दुआरे कि ऑलरेडी हम अन्दर गुड़ो देने छियै तऽ बहुत ज्यादा मीठा नहि बनाबऽके छै। तऽ लिअ बनि कऽ तैयार भऽ गेल दूध पिट्ठा। आब कतेक बढ़िआँ बनलै, कतेक गाढ़ भऽ गेलै दूध, देखियौ 15 मिनट करीब करीब जे बढ़िआँसँ पाकलै तऽ आ एकदम बहुत ही मस्त बनलै। तऽ 10 मिनट कमसँ कम ठण्डा हुअ दियौ आ ठण्डा होलाके बाद हल्का हल्का जहन गर्म रहए तऽ सर्व करियौ। एतेक बढ़िआँ एतेक टेस्टी बनै छै जे की कहू जवाब नहि। एक बेर जरूर ट्राइ करबै आ नीक लागए तऽ हमरा वीडियोके लाइक आ शेयर जरूर कऽ देब आ चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब। तऽ चलू आब जे छै से हम अहाँके बनाकऽ देखा रहल छी चावलके आटासँ सेहो पिराकी बना सकै छी। तऽ हम जे छै से बस छोट छोट बेल लेलियै एहिठुना पूरी जकाँ, जेना हमसब बेलै छियै मैदाके, बस सेम प्रोसेस सब। सिर्फ हाथमे कनि घी लगा लेलियै, चकला बेलनामे घी लगा कऽ छोट छोट पूरी जकाँ बनाकऽ राखि लेलियै। लेकिन कनि मैदासँ कनि मोट रखलियै, जेना मैदाके अपने सब पातर पातर बनबै छियै ने पिराकी बनबऽ कालमे, नहि कनिक मोट रखलियै। आ बस किछु नहि करऽके छै, आब जे छै से छोट छोट गोली जकाँ लोइ बना लिअ, जेना लोइ बनेलियै ओही साइजके लोइ बना लिअ। ओहिठुन अहाँके जे भरै लए रखने छियै हम खोआ बनेने रहियै ने, तऽ बस देखियौ एनाही लम्बा लम्बा रखबै आ किछु नहि करऽके छै, एहिठुना मोड़िकऽ पिराकी बना लेबाक छै। बहुत ही ईजी छै। मैदाके जे छै से अहाँके बनबऽमे कनि टफ छै, लेकिन ई चावलके आटाके तऽ बिल्कुल ही टफ नहि छै, बहुत ही आसान छै। तऽ एहि तरहसँ बनाकऽ राखि लिअ आ बहुत फटाफट जल्दी जल्दी बनि जाइ छै, बहुत टाइम नहि लागै छै एकदम नहि। आ बस गुहनाइ जे छै सेहो बहुत ही आसान छै। अहाँ मशीनमे काटऽ चाहै छी सेहो काटि सकै छी, अहाँके जे शेप बनबऽके बस बना सकै छी। लेकिन गारंटी अहाँ छनबै तैयो नहि फूटत, अहाँ स्टीम पर पकेबै तैयो नहि फूटत, पानिमे देबै तैयो नहि फूटत। तऽ ई अहाँके ऊपर अछि अहाँके कोन तरहसँ बनबऽके। तऽ हम सारा बनाकऽ राखि लेलहुँ जतेक आटा बाँकी रहै। आ चलू हम जे छै से अहाँके स्टीम पर पकाकऽ एहिठुन देखा रहल छी। तऽ हम एहिठुन लेलहुँ एगो कड़ाही, आ कड़ाहीके ऊपर डालि देलियै ई जालीवला, जे कोनो बर्तन एहि तरहके अहाँके पासमे हुए ओ दऽ देबै, आ नहि तऽ इडली स्टैंड हैत, इडली स्टैंडमे सेहो दऽ सकै छियै। तऽ बस एहिठुना कनि हल्का घी लगा देलियै, गरम भऽ गेलै बर्तन। तऽ आब साराके सारा ई जे पिराकी बनेने छियै से दऽ दै छियै आ बनाकऽ बस ज्यादा नहि 5 मिनट पकाबऽके छै। एहिठुना ढकि कऽ पकेबै। आब नहि तऽ अगर पानिमे उबालऽके तऽ अहाँ 5 मिनट उबालि लिअ, आ छानऽके तऽ सेहो छानि सकै छी। तऽ चलू एहिठुना देखियौ बढ़िआँसँ स्टीम देखाइत हैत अहाँ जे भाप आबि रहल छै। आब ढकि दै छियै 5 मिनट कमसँ कम एहिठुना सिझऽ दै छियै। 5 मिनटके बाद चेक करबै आ हाथसँ टच कऽ कऽ देख लेबै, कनि भाप जहन कम भऽ जायत तऽ अङ्गुलीसँ टच करबै तऽ अगर चिपकै नहि अङ्गुलीमे तऽ यानि कि तैयार हो गेलै। बस गैस बन्द कऽ दियौ आ लिअ फटाफट जे छै से 5 मिनटमे अहाँके ई पिराकी बनिकऽ तैयार भऽ गेल। तऽ केहन लागल वीडियो जरूर बतायब। उम्मीद करै छी अपने सबके बहुत ही नीक लागल हैत। आ वीडियो नीक लागल हैत तऽ वीडियोके लाइक कऽ देबै, चैनल पर नया छी तऽ सब्सक्राइब जरूर कऽ लेब। तऽ जाइत जाइत वीडियोके लाइक केनाइ नहि बिसरबै। तऽ फेर मुलाकात हेतै नया वीडियो नया रेसिपीमे, तब तक के लिए नमस्कार।